देख डनिया सब भागे, मोर बबुआ को नजरियो न लागे, मोर सोना को नजरियो न लागे। एले दशहरा देख डनिया सब भागे, एले दशहरा देख डनिया सब भागे, मोर बबुआ को नजरियो न लागे, मोर नूनू को नजरियो न लागे। मैगी, हाँ बेटा। एगो बात पूछिया। की बाबू रे? तू ई वाला हमला क्या बन देली? ई वाला किया बन दिया बाबू रे? आइ न कल स्थापन है। आइ कल आइ से दशहरा शुरू भ गेलै। ओ हाँ। आइ छै दशहरा शुरू भ गेलै। हाँ, बाबू रे, आइए घर में कलशा बैठेबे, आइ से दशहरा शुरू भ गेलै बुझ त। आ त दशहरा में न दसो दुआर खुले है आ एहि में डाइन जोगिन सब अपन जोग टोन से कोनो बच्चा सब के चपेट में ल ले है। अच्छा। हाँ, आई जे तोरा लहसुन मिर्ची बांध देलियो ना, हाँ। तो कोनो भी डनिया जे तोरा पर तकता, हाँ। तो चपेट में नहीं लिया सकता, कियाकि ओकरा आँख में ई मिर्ची लाग जेतै आ ई लहसुन पर नजर पड़तै ना तो तोरा चपेट में नहीं लिया सकता, बुझल? हाँ। तो हाँ, बात ही नहीं तन हमरा स्कूल में कल के की चल जी की छे दैन जोगिन कुछ नहीं होता है, भूत प्रेत कुछ नहीं होता है, सब झूठे के कहता है। हाँ बाबू रे, ई बात बुझलियो, साइंस नहीं माने है कि भूत प्रेत डाइन जोगिनी सब कुछो नहीं होए है। साइंस कहे कि कुछ नहीं होए है, लेकिन गांव घर के लोग सबके नहीं बुझे छ। अखन तो जे सब दिन से मान आयल है डाइन जोगिन भूत प्रेत त टोना टापर त बुझे है। हाँ। तो वएह टोना टापर कह दै छै ताकि हमर बेटा के कोई डिनिया नजर नहीं लगैते, आ जे डिनिया नजर लगैते ओकरा आँखि में बज्जर खसते। मैगी मैगी एगो बात और पूछिया। की रे बेटा? तो दादो के बन देबी लहसुन मिर्चाई? तोहर दादा के? हाँ। तोहर दादा तो अपने बीए पास हो। बीए पास? हाँ। उ कहिया बीए पास केल के गए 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 पलवे? नहीं माने ये सब चीज के, नहीं माने छथिन अपने ये सब चीज के, तो हम की करिए? ओ नहीं माने है। अहाँ। हम तो कहलिए कि दादा पलवे नहीं केल के बीए पास केना भो गेले? की? बाबू रे, ओ। ई सब तो बांध देलियो, लेकिन हमरा अखन तो टेंशन भ रहल है। की? आँय? ई सब तो छोट छोट है डेनिया सब जे दूर से गुण बान चलेतै, हाँ। तो ई सब पर नजर नहीं पड़ते तो तोरा लाग जेतो। हम की हाँ, ही तो काला है ना, आ काला टीका आनी कि काला सा नजर नहीं लगे तो इहो काला छे। रुक बेटा रुक, तू खाली 1 मिनट रुक जो, 1 एक मिनट निकाल रुक दी। जो, तू रुक जो खाली 1 मिनट बस। जा जा उठ तो बेटा उठ। ओ, उठ गेल। हाँ उठ गेल। आइ के निकाल दी। अकरा कर जा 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 जा। हाँ जा। चुप रह तू, मैं छियो तोहर, हम जे भी कुछ करबो तोहर भलाई के खातिर करबो। दशहरा चले ले बेटा, दशहरा में तो हमरा टेंशन भेल रहे हर। अरे हमर एकलौता बेटा छे, आ तोरा जे कुछो भ जेतौ त केना के हम रहब? बुझी। आ डेनिया से सब, डेनिया सब त जेकरा देखी के एकोटा बेटा बेटी है तकरा त और चपै है आरो। ए। हाँ। ना मत के ना हमरा ई बाली लगते छे। चुप रह, ने लगते भारी, बस भरि दशहरा 10 दिन मात्र बेटा, 10 दिन ओ। बर्दाश्त कर ले हमर बच्चा ने। गे मैगी, ना, दादियो बाबू। दादियो के इच्छा बंदी न दादी के। तोहर दादी के पैर में त घुरघुर्रा बान्हल हो, घुरघुर्रा पता नहीं जखन तखन घुरघुराइते रहो हो, जत तत गेल रहो हो के। अच्छा बाबू रे, कहली हाँ। की फूल तोड़ के आनि दना। फूल तोड़ के? हाँ। अच्छा, मैं हम दल के जाय फूल तोड़ के नहीं आबे। हाँ, हाँ, बेटा, की? जा ले ना आबा। हाँ। दुर्गा माता के कलश बैठेबे ना। ठीक हो, तो ठीक हो। ओहिले फूल त चाही हमरा। ठीक हो। अच्छा जा बेटा जा। देखो देखो हरदम ई छाड़ा बचपना वाला हरकत करते रहै छै, एते टाके भऽ गेलै आ तैयो। अच्छा बौआ के फूल ला तऽ हम भेज देलियै, आ पूजा पाठ के सामान हमरा से लाबे के, कलश जे बैठेबै से कुछो सामान कहाँ आयल है? सबटा लिस्ट बना कऽ रखनैते छियै। आँय केकरा हम कहियै, केकरा कहियै? बुढ़बो नहि घर पे है, बुझ नहि बुढ़बा घर पे है। ई बुढ़िया भोरे भोरे उठि कऽ कतऽ गेलै से नहि जानि। दशहरा आबि गेलै हँ, अखन 10 दुआर खुलल होतै। आ जा रहल छी बड़का तांत्रिक के पास। बड़का तांत्रिक के पास जाके आ पूरा डांस सीख लेवे के है। एहि बेर में पूरा डांस सीख लेवे के है आ डांस सीख के अपन सास बेटा के भरबै आ दोसर के विनाश करबै। विनाश। रोज भाई के मुर्गा खाइ छलू आ मछली खाइ छलू रोज, आ जाइ छै भाई के, आ बैंक जाइ चटनी बनेबै आइ प्रेम से आइ लहसुन प्याज आ गरम मसाला सब दऽ कऽ बनेबै आइ मुर्गा खाइ छलहुँ समयके पाइ नहि छलै ते आइ मोन आइ भऽ गेलै बेंगके आइ चटनिए खाइके एकदम प्रेम से रोटी साथे एकदम मस्त से खेबै आइ आ मरलियै जाके से तेहन अथी मरलियै से दुइए गो हाथ लागल हमरा नहि तऽ के चारि गो हाथ लागि जेतै तऽ मस्त भऽ जेतै पेट सहारा है तऽ हम 10 दिन सहल रहबै तऽ नहि खेबै पीबै आय लेकिन हमर बाल बच्चा जे छोट यऽ आय बुढ़बा है बुढ़िया है ओकरा सब खातिर हमरा खाना पीना तऽ बनबऽ पड़त केना कऽ कथी करबै सहल रहै छी मनो नहि लागत सहब से कुछो करहो मे आ ओकर अथी बुढ़िया के कुछो फुराय के कर दिअ अंगना में काम धंधा खाय बौआ राजा की बनबी हम हमर बाउ छै गे हमर बाउ छै गे बुढ़िया नहि छन घरे कत ने गेल कहाँ गेलै? हाँ? हाँ? बाबूजी हाँ। ई की ई की ई बैंक के किया टंगरी बनने छथिन बेंग छियै एकरा बाद मसाला भरि के अन्ना के खेबै आ तकर बाद कचर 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 खा बना के खेबै हाउ बाउ बाउ केना बैंक के टंगरी में बंधने लटके ने है टूटा बैंक के ग बच्चा के केना करे क्या क्या कि हो न जीव प्राणी छथिन ये ओ बैंक के केना के खैथिन जिंदा जानवर केना खाइ रहल है खाय में एकदम मजा आबै छै मुर्गा खाइ छलै तऽ मोन भरि गेलै आइ मोन भरि गेल बेंग खाइके आइ बाउ बाउ बैंक खेतै छी छी हम तऽ के साँपो खा सकै छै साँप अहाँके पता नहि है पिछला जमाना में हम सुगर छलिए जब सुगर छलखिन तऽ हर चीज खेबे करथिन ना सारा गेंग तोरा मसाला गैन में भरि के आ खूब खेबो आ कचर कचर कऽ के एहन खेबो से बुझेता हमरा देख के तू मुकै छै आइ तऽ बुझ के गैर फाड़ि देबो ना हिनका बजे के कनको थित पर थित छल कि नहि आँय घर में बेटी पुतोह तब केहन केहन बात बजे है बात करे छथिन जा अहाँके हम थोड़े कहै छलहुँ हम बेच के कहै छलियै वएह तऽ अगर हमरा कहथिन तऽ बुझ लेथिन कि की होतन दशा बिगाड़ देबन हम मैगी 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 हैया ले लियो फूल ले फूल ले बेटा हाँ, लेकिन ओकरा से दूर रह दूर रह बुढ़वा से दूर रह। बाप रे बाप। देखी देखी पुनी पुनी दादा बैंक लोग के चले लगे पकड़ के बेल में मसाला भर के आ खेबे कचर कचर के खेबै दिए बाप के यलुआ के बात बैंक है तोला नहीं पता चलता चाला छुलू भऽ गेलै कथी हम नहीं मानै छियै दशहरा सबके आ सब दिन खा लिए आ बेल खेबै आइ गदैया गदैया बैंक खेतना केहन कहै है कि हम ने मानै छी दशहरा सबके घर में कलश बैठतै आ त लहसुन प्याज नहीं बनतै आ से कहै छिन कि हम बैंक के तर के खेबै घर में ई बात हम किनो नहीं हो जाबे बाबूजी सुन लेतन हमर बात ई मगर हमरा कोई नहीं रोक सकता है मगर खेबे करेंगे ए, तोला जे खाए के अखन ओने जाके खा कर खाएंगे मगर तो खाएंगे बाप रे बाप ये बुलवा के कना समझाइए छे ना जाए देखी ना बेटा देखी ना कनी दुनू बेचारा बैंक छटपटा रहल है टंगरी के बन्हने बबका आलू जा तू दादी का गैया के बना के देतो ए अंगना में नहीं बनते बिन हम बनेबै अंगना में हम ने कबे बुढ़ा के तू किया नहीं कबा तू अपन जा तू अपना कथी? हम का कथी? निकाल ए चल जा तू हमरा में चल के जा कथी तू हेतै? हमरा पूजा पाठ हम करब आइ पूजा! साल दिन अहाँ पूजा दुनिया करू मगर हम नहीं माने छी पूजा मगर खेबे हम करबै तू जा दादी के कहियक बैंक के तैल के दा चाहे मछला भैल के दा हो रे तोर मैं ने बना देतौ हमर में छोटी बुढ़िया बना देतै हाँ तो जा रे जा हाँ। जा कहियक बना के जा बुझत बाप रे बाप केना चिचिया छलै बेंग आ केना के बान्हि के रखने गई मैं गई मैं केना के बेंग खेतै ये बुढ़बा से नहीं जान बाबा बाबा हमरा कनिया के बचा लियो की धऽ लेलकै नहि देलकै समझ में नहीं आवे है आइ नवरात्रा के पहिला दिन छै कल था अपन आइ बैठबे करतै हमर कनिया 4 बजे भोर में फूल तोड़े गेलै तखन से खेलाय लगलै बाबा हमरा कनिया के बचा लिया हाय बच्चा शांत रह हम सब समझ गेलियौ हन आइसँ नवरात्रा शुरू भेलै हन आ दसो दिन दसो द्वार खुला रहै छै देख, आइ एक दिन जान जोगिन अपन मंत्र सिद्ध करै छै वएह चपेट में तोहर कनिया आबि गेलौ हन बाबा हमरा कनिया के ठीक कऽ दिया ठीक कऽ दिया बाबा ठीक कऽ दिया हाँ तोहर कनिया के हम ठीक कऽ देबौ ठीक कऽ देबौ कनिया के जल्दी जल्दी ओम काली कपालिनी चामुंडा बिच्चे ओम काली कपालिनी चामुंडा बिच्चे गे तंतरिया गे मंतरिया कहाँ बैठल था गे चुसनरिया अब बाहर शहर के आ आ आ बाहर शहर के ओम शांत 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 जो जय जो बालक अइले हम तोरा भभूति दऽ दै छियौ अगर किछु हेतौ कनियाके ई भभूति कनि गंगा जलमे दऽ के आ कनियाके निहुँच के पिया दिए गंगा जल भगवती के नाम लऽ के कनिया का भरो नवरात्रा काला नजर से बचा के रखी है। ठीक छै बाबा। जो। चलू। भरि दशहरा अहाँ बचि के रहब। देखलियै ने बाबा की सब कहलकै, समझलियै ने? केकरो अंगना दुआरी नहि जायब। चलू। ए नेंगरी काकी, ई के हमरा बीचे में टोक देलक हँ? हम मंगरुआ है। ई तऽ मंगरुआ है। कहली कहाँ जाइ छियै? तू कहाँ गेल छले हँ? की कहू काकी, आइ नवरात्रा के दिन पहिला दिन हमरा कनिया के कोई किछु कऽ देलकै छल, तऽ हम बाबा लग गेल छली देखाबे खातिर। ओ तऽ हमहूँ जाइ छियै बाबे लग देखाबे खातिर। देखै छियै हमरा टांग में कोई पेश देलक हँ, धोचिया सब। अहाँके टांग में कहाँ पेश देलक कोई? ई तऽ अहाँ तऽ शुरुए से ना नेंगराइ छियै जब से एलियै। नहीं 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 नहीं, हमरा टांग में कोई पेश देलक हँ, ताहि दुआरे हमहूँ जाइ छी बाबा लग अच्छा देखाबे। जाओ जाओ, अच्छा बाबा है कन हमरा कनिया के देख ठीक कऽ देलकै। जाओ चल, ठीक है, जाइ छी, चलू। दाय गे दाय, हमरा पुतोह के नहीं कहि दै, हमरा तऽ डरो लगै छौरा से। काली कपालनी चामुंडा बिच्चे, काली कपालनी चामुंडा बिच्चे, काली कपालनी चामुंडा बिच्चे, ओम काली कपालनी चामुंडा बिच्चे। गोर लागै छियै, गोर लागै छियै। आबि गेला, फिर से आबि गेला। बाबा, कहली कि हम कई साल से अहाँ लग दौड़ै छी, लेकिन अहाँ हमरा हक्कल डक्कल डाइन नहीं बनाबै छी। गै मूर्ख औरत, बेर बेर तोर कहै छियौ कि घर के बिचला खंबा जब तक नहीं देबही तब तक कोई तंत्र मंत्र नहीं आबि सकै हौ। तू बात नहीं मानै छै। पिछला साल भी कहलियै रहियौ दशहरा में, तू सुनले नहीं। बाबा, अहाँ के कहे के मतलब की है? हमरा कहे के मतलब छौ कि ई देखे छही कथी छै? ई भेलो तोहर घर, आ ई देखे छही ई घर के बिचला खंभा। अगर ई बिचला खंभा के देबही आ जौ एकरा हम फाड़बै तोहर समझले कि तंत्र मंत्र एकदम सीख जेबै। बिचला खंभा के मतलब भेलै तोहर घर वाला या तोहर बड़ बेटा या तऽ नहि तहन तोहर छोट कोई पोता हो। तोरा एहन हम तंत्र मंत्र सिखा देबौ कि तू जकरा नाम से एक बार खर के खोटि देबही तो इंसान ओते के ओते स्वाहा भऽ जेतौ। बाबा, धान तऽ हमरा बनवा के ही है, लेकिन हमरा सोचे के मौका दिया, सोचे के मौका दिया हमरा। जो तोरा हम आइ भरि सोचे के मौका देलियौ हन, जल्दी से सोच के बता। जय मौका, जय काली कपाली चामुंडा। आशीर्वाद दिया हमरा, आशीर्वाद दिया हमरा। जो कल्याण होतो तोरा। जो आ सोच के जल्दी बता, जल्दी बता। काली कपाली चामुंडा बिचे, काली कपाली चामुंडा। सबके सुख अहाँ दै छी हे मैया, हमरा किया बिसरै छी हे माँ? सबके सुख अहाँ दै छी हे मैया, हमरा किया बिसरै छी हे माँ? जय हो दुर्गा मैया, जय हो माता रानी, जय हो जगत जननी माँ। हे माँ, अहाँसँ हम धन दौलत किछु नहि मांगै छी, किछु नहि। हम तऽ बस एतबे कहै छी कि हमरा परिवारके हमेशा सुखी सम्पन्न राखू माँ, सुखी सम्पन्न। हमरा परिवारमे कहियो भी कोनो संकट आबै तऽ ओ टलि जाय। एगो एकलौता हमर संतान यऽ, ओकरा पर कहियो कोनो मुसीबत नहि आबै, कोनो दुख संकटसँ उभरि कऽ ओ चलि आबै, कोनो दुख संकटसँ। बस एतबे हमर विनती अइ अहाँसँ, हमर विनती स्वीकार करब माँ, स्वीकार करब। हे दुर्गा मैया, हमर विनती स्वीकार करब। हमर घरवला अपने काम काज करऽ गेल छथिन बाहर। हुनका हमेशा काम काज लगल रहे, कमाइ खटाइ नीक जिका, घर परिवार नीक जिका हमर चले, बस एतबे विनती है अहाँ से। जय हो जगत जननी, जय अम्बे, जय हो माता रानी, जय हो माता रानी। एक भोर से माचिस खरीद रहल छी आ तब होने भऽ रहल छै। बाप रो बाप, आ पुतहु के कोने छलू बना के राखै लए, से ने रखलक हन। केहन हम कोने छलू, हमरा खायमे बड नीक लागैए, नून मसाला भरि के गैरमे आ तब खेबै एकदम मजा से। अभी तऽ बुढ़िया के कहने छलू से, आ बुढ़िया कतौ चलि गेल आ से नहि कहि अखन तक नहि आयल हन, नहि कहि के गेल हन। रे सरधुआ, कथी ला भोकरै छै? कथी ला भोकरै छै तू? कथी ला? कतौ गेल छलही? रे कतौ गेल छलियै तऽ काजे से गेल छलियै हँ, बगैर काज के कतौ नहि हम जाइ छियै, बुझली ना? कोन काज से गेल छै? हमरा तऽ कहबो नहि करही। कोन काज से? नीके काज से गेल छलियै, नीके काज से। जहिया हमर काज भऽ जेतौ ना, तहिया तोरा सबटा बात बता देबो। किया? सबटा बात पहिले नहि बता सकै छलही? रे टुनकी वाला, अखन काजो नहि भेलै, हम तोरा बता दियौ सबटा तोरा बात? कहने छलू ई बना के राखै लए, से नहि रखलही। तोरा पेट में कचरो कऽ देबो, तोरा हाँ? पेट में मन रोग कर देबो। सारा धुआ नहीं फेर गाड़ि दैये। तू बेंग खैबे रे? हाँ नि पुतरा, बेंग एहन नीक लागै छै से नहि कहि खाइमे नीक लागै छौ। मसाला भरि के बेंग में मसाला भरि के तोरा निर्लज्जा भऽ गेलै, बेशर्मा भऽ गेलै रे। कते बेशर्मा भऽ गेलै? दैया गे दैया, देखो कखन से खाना पीना बना के इंतजार करे छी कि आब अइते तब अइते बुढ़वा बुढ़िया। आ तऽ की, बाप रो, ई बुढ़वा तऽ बैंक के पीछे पड़ल है, बैंक के पीछे। ई सारा धुआ नहीं मरतै ना, मरे के पारा छोड़तै हम। की बाजै छै बुढ़िया? छोड़ दो टुनकी वाला, छोड़ ना ओकरा, हटा ना। इहे खेबै आइ। चुप रहो छी अम्मा। आइ हाँ कनिया। एगो बात, भोरे से नजर नहीं आबै छलखिन, कतऽ गेल छलखिन? हाँ कतौ गेल छलियै, काजे से गेल छलियै। हम तोरा किया बतेबौ गे धोछिया? कहली कि कतौ गेल छलियै, काजे से गेल छलियै। कोन काज से कहथिन ना, हमरा कहि के जाय सकै छलखिन कि नहि? किया, अहाँ कतौ जाइ छी तऽ हमरा कहि के जाइ छियै? बुझ, आइ पूजा पाठ के लिए सब कुछ के लिए खाना पीना बनैली हम, आ कहै छी आब अइते हमर साउस, आब अइते हमर ससुर, खाना पीना खेते सब कोइ, लेकिन नहि सहल छियै तैयो हमरा सब कोइ मिलके परेशान करैया। चलो तू घरे। परेशानी कथी के भेलै? बाबूजी, चलो तू घरे, खाना पीना जब बनल से खा लौथ। हमरा मोन है आइ इहे खाइ के, आइ मोन है। अभी हरा शंख भए गेलखिन ना तऽ बैंक के साँझ में खैथिन। अभी चलो, जब बनल से खा लो। ठीक छै, तऽ साँझे मे एकरा हम बना। हाँ चलो, खा ले। चल सरधुआ। लोक लहसुन प्याज नहीं खाए है भर दशहरा, आई बैंक के खैथिन, नहीं बैंक के खैथिन भऽ गेलै। हाँ तू छटपटाइत रह, साँझ में खेबो तोरा बना के। जते खेले के छौ तू खेल ले फ्री से। रे टुनकी वाला, चल ना। नाम नाम दुर्गा पूजा मेला चल ले। ओए ओए बाप रे बा, जो जो मेला लग गेल है गन। ओए ओए रे बाप रे बा, डबल वाला झुलवा है, चिपटिक वाला झूला है, चाउमीन बर्गर सब के केला जब लग गेल है। बाप ले के तो मजा आए थे। जाय जे मियां जी 5 गो रुपया लेबै, दादा जे 5 गो रुपया लेबै। ने गे ने गे मे गे। की भेलौ? किया धड़फड़ायल छै? एने चली। की कहलियै कि बात? पाँच की? 5 गो रुपया देना। 5 गो रुपया? हाँ। से किया? मेला दिखे जेबै, दुर्गा पूजा मेला ले गेल है कन भोल भाल के। रे बाबू, आइ कल स्थापने है अब दुर्गा मेला, मतलब दुर्गा पूजा के मेला 10 दिन लगता है, बुझलिए ना? ओ तऽ मत आइ के कल ना करी छै। डबल वाला झूला लागल है, तित्ती वाला झूला लागल है, आ चाउमीन बर्गर के चतेला सब लागल है। हाँ हाँ, तऽ तू सब खइहे, जहिया मेला जिहे तहिया सब खइहे। आइ कोन जरूरी छै? आइ तऽ कल से बैठलियै या। हम तो आज नहीं लेबै, हम दादा जी ले ला जाइ छी। दादा हो। हाँ। कहले कि दुर्गा पूजा मेला पतवाली के लागल छै तऽ टबल वाला झूला छै कान बुझला, आ तिक तिक के घोला वाला झूला छै, आ तकर बाद चाउमीन बर्गर सब सब मिले। कहले कि 5 गो रुपया दऽ देना हमरा। आइ तक स्थापने पड़लै तऽ आइ केना सब चीज मेला लागि गेल? मत जाने तऽ तू अते ने बगला। आइ तऽ चालुए भेलै ने, तऽ स्थापन भेलै तऽ चालुए भेलै। अखन तऽ चला लागल है का? अखन से नहि लगतै, भीड़ नहि ने लगतै अखन से। जा तोरा जम नहि लेबा हम। हमर दादी है पियल गेल। दादी गे गे, दादी गे, हमर दादी है। नाम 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 दादी गे गे दादी। दाँत की खींचै छै? बजियौ ने देबै तऽ दाँत खींचै छै। गे दादी गे, कहलियै 5 गो रुपया दे ने तू हमरा। दैया गे दैया, ई बुढ़िया के मुँह कने एना किया भऽ रहल छै? आँय, एना के दाँत ताँत पीसै है? ठीक छै, तोरा सबके छोड़ दे, मन से मंगलियै तऽ नहि ने देली। अब देखिए हम केना लै छियौ तोरा सबके पैसा। आइ छै दुर्गा पूजा, बात नहि तोहर मन। टिक वाला झूला पर हम हो झूलबै। ये हो मेला में चाट चाउमीन खेबै, टिक टिक वाला झूला पर हम हो झूलबै। रोजे रोजे गोरमा तोहर हो मुदा बेमहो दादा, रोजे रोजे गोरमा तोहर हो मुदा बेमहो दादा। हम मेला देख जे मई ददन 5 रुपैया हौ दादा, हम मेला देख जे मई ददन 5 रुपैया हौ दादा। 5 रुपया के तोरा 10 रुपया देबो, आ मेला लऽ जेबो, आ जे खेमे से हम तोरा खिएबो। 10 रुपया? हाँ, आ फुक्का सब खरीद देबो। ओए, ओए, ना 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 ना, हमर दादा देते 10 रुपया मेला देखे ला। ई भेलै ना एगो बात। हाँ, तू बा। आइ एकदम 10 रुपया दऽ के दिल जीत लेला हमर। बाबू रे बेटा चुनालाल, हाँ। चल पहले खाना पीना खा ला। ना, हम नहीं कबो, नहीं कबो, नहीं। खाना तो कम से कम खा ले तब कतौ जी है। ए हमरा दादा लो जाए हमे आगे मेला देखबे लागल के जे किनबे छै खाली देबो तोला, चल। अच्छा जी हाँ, हम नहीं मना करबो, लेकिन कम से कम खाना तो खा ले। नहीं नहीं, चला चला चला। बाबू रे चुनालाल, खाना तो खा ले बुझा रे, कम से कम खाना तो खा ले बुझा। कते बेकहल हमर बेटा भ गेलै। आ बौआ तो बौआ बुढ़ बत्ते ही नहीं के बच्चा के साथ में बच्चा बन जाय छै। कह त चल गेलै ना आय। लेकिन एगो बात, सब तो अते है लेकिन ई बुढ़िया कतौ नजर नहीं एलै। ई सास हमर आखिर गेलै त गेलै कतऽ? हमरा डांस सीखे के लेल केकरो बैल देवे पड़तै, लेकिन हम बैल देबै देबै। ओम काली कपालिनी चामुंडा बाबा, विच्चे। हमरा ओम काली आशीर्वाद दिया, कपालिनी चामुंडा आशीर्वाद दिया बाबा। आबि गेलै। हाँ बाबा, हम आबि गेली। हाँ, सोच लेला? हाँ, हम सोच लेली। बता तू अब केकरा बलि देबही? बाबा, घर वाला के बैल देबै तऽ हम विधवा भऽ जेबै। तो बेटा? बेटा के बैल देबै तऽ हम निपुत्तर भऽ जेबै। बुझा गेलो। कहली बाबा, हमर पोता तऽ हमर अपन कोइ के तऽ नहि छै, ओ तऽ पुतहु के बेटा छै, पोता के बैल दऽ दिअ। तू एक नंबर चतुर चालाक छै। अब तू डायनो, तू डाकनी बनबी, हक्कल डाकनी। तैले एम्हर हम कुम्हर भांगबै आ ओम्हर ह तोरा पोता के बैल पड़ जेतौ आ तू बनबी हक्कल डाकनी। चले बाप रे बाप, मेला देखबा लग गेल छलै, केना गिर गेल हमर पोता से नहि छै। बाप रे बाप, मेला देखबा लग गेल छलियै, केना गिर गेलै से नहि छै। गनिया कहाँ छी गनिया? बाबूजी, मेला देखबा लग गेल छलियै। बाबू चुनालाल रे, की भेलै बेटा? मेला देखबा लग गेल। अच्छा के केना भऽ गेलै? बाबूजी की ओ, कहै सब छथिन हमर चीज बेटा खिया के? की पिया भऽ के। गेलै? चुनालाल, अरे बाबू रे, की भऽ गेलो रे? चुनालाल, हमर बच्चा के की भऽ गेल के दिया गे? हे भगवान, हे माता रानी, की भऽ गेल हमर बेटा के रे? चुनालाल उठ न रे, रे चुनालाल रे बेटा उठ न रे। बाबू बाबू, ई की भऽ गेलै ये कनिया? बहिन देख न, देख न हमर बेटा के की भऽ गेलै। नहीं होय मेला देखबै लए लऽ गेल छलियै, एकाएक भऽ गेलै। हुनका सबके पता नहि छै कि अखन दशहरा के टाइम चलि रहलै हन आ दशहरा में 10 दुआर खुलल रहै छै। नहीं जाने कोई डाइन जोगिन आर किछु कऽ देन हेतै, ताहि चलते बच्चा बेहोश भेल की छै। कहै छथिन बहिन? हाँ। महगी तऽ हमर बेटा पता या अखन जे छै नीक खइयो, नीक ओढ़ियो पेरियो तऽ ककरो देखल नहि जाइ छै। भऽ सकै छै कोई किछु कऽ देलकै या एकरा। दिया दिया बहिन, तऽ हमर बेटा केना के ठीक होतै? देखै छलियै तऽ केना के ठीक होतै हमर बेटा? की करियै? केना के ठीक हेतै? ई तऽ माता रानी से गुहार करबै जे मैये इनका जे छन नीक करथिन। हम एगो ओझा के चिन्है छियै, ओ बढ़िया झाड़ झाड़ै छै। हमरो कनिया के अझट लागि गेल छलै तऽ ओ ठीक कऽ देलकै। अहूँ के बौआ के ठीक कऽ जइयौ देबै। ने, बजेने अइयौ ने। ठीक है भौजी, हम बजेने आबै छी। ठीक है, हम बजेने आबै छी। कनिया, कहै छी कि बौआ के माता रानी लग उठा के लऽ चलू आ हुनका से गुहार लगेबन। हुनकर भेबूत आर जे छै बौआ के माथा में आंसू दे हाथ में। हाँ ये बहन, चलू। हाँ। उठा के लऽ चलू। लऽ चल, कनी उठा के लऽ चल। आइ हम कलश बैठेलियै घर में। हाँ, हाँ, चल। आ सहल छी, मत केने छी हम। चल बाप रे बेटा। उजड़ल घर मैया आहा बसाबै छी, उजड़ल घर मैया आहा बसाबै छी, हमरा किया हे मैया घर सँ भगाबै छी, हमरा किया हे मैया घर सँ भगाबै छी। उजड़ल घर मैया आहा बसाबै छी, उजड़ल घर मैया आहा बसाबै छी, हमरा किया हे मैया घर सँ भगाबै छी, हमरा किया हे मैया घर सँ भगाबै छी। एकटा महल मैया हमहु बनेलियै, एकटा महल मैया हमहु बनेलियै, सपना जेना सब रंग में सजेलियै। एकटा महल मैया हमहु बनेलियै, सपना जेना सब रंग में सजेलियै। एक ज्ञान के रे दीप किया नहीं जराबै छी, एक ज्ञान के रे दीप किया नहीं जराबै छी, हमरा किया हे मैया घर सँ भगाबै छी, हमरा किया हे मैया घर सँ भगाबै छी। बाबा आओ। आलोक निरंजन। ए, भाभी, तांत्रिक बाबा आ गेलखिन। आओ। आबि गेलखिन? हाँ। चलू आइए। काका हटा। भाग लऽ चल। हटा काका हटा। बाबा बाबा, ए, देख लियो इनका, देख लियो। तोरा सबके किछु कहैके जरूरत नहि छौ, कियाकि हम सब जानै छियै, सब जानै छियै बालक साथमे की भेलै हन, हमरा सब पता यऽ। हाँ, हम सब तखन किछु कहबो नहि केलियै हन आ सब बात हिनका केना पता छनि? अरे हम सब जानै छी ई बालक के साथ में की भेलै हन आ की होय वाला छै। बाबा, हमही मेला लऽ गेल छलियै, एक चालक भऽ गेलै। ई तऽ होना ही छलै। अगर अहाँ सब सच्चाई सुनबै, अहाँके पैर के तरह से जमीन खसक जात। बाबा कोन सच्चाई के बात कर रहल छथिन? अरे हमर बेटा मेला देखे लग गेलै, हाँ गिर गेलै, तऽ एहिमे की बात भऽ सकैया? बेटी, तू अन्हार में बौआइ छै आ जब ई इजोत हेतै ने तऽ एहिके पीछे के छै तब तोरा पता लग जेतौ। बाबा, अहाँके कहै के मतलब? तोहर साउस डांस सिखेला तोरा बेटा के बल दिया आयल छलो हमरा पास में। हमर साउस? अरे तुरी के गेदाय गेदाय, लोक के भल करते से नहीं। अई नंगड़ी बुढ़िया कथी ला डांस सीखे लग गेल छलै? अपने घर के उजाड़े लग गेल छलै। कियाकि ओ हमरा पिछले साल से परेशान करे छलो कि बाबा हमरा हक्कल डायल बनाओ, हक्कल डायल बनाओ। तो ओकरा कहलिए हम कि घर के पिछला खम्बा तोरा दिए पड़तो तभी तू डायल बनबे। तो कहलकै कि हम केकरा दिए? तो हम कहलिए तू अपना पति के दे, तो पति के इनकार केलकौ। तो कहलिए तू अपना बड़ बेटा के दे, ओहो इनकार केलकौ। तऽ हम कहलियै तू केकरा देबही तऽ कहलकै हमरा कोइक से नहि जनमल छै ओ है हमर पोता तेकरा हम बलि देबै बलि देबै। बाबा बाबा, हमें हमर बेटा के की कसूर छै, की कसूर छै हमर बेटा के जे हमर बेटा के आई हाल के नहीं आ? बाबा, हमार संभार तऽ दुनू करै छियै तऽ गलत चीज किया करबै? अहाँ नीक चीज करू, केकरो भला करू तो बाबा महादेव अहाँके भला करथिन। हमरा बेटा के बचा लिअ बाबा, हमर बेटा के बचा लिअ बाबा, बचा लियो बाबा, बचा लियो बाबा, बचा लियो बाबा, हमरा पोता के बचा लिअ बाबा। बाबा कहै छै कि ककरो उजरल घर बसा दी पर उजारी नहि। बाबा, एकरा बच्चा के नीक कऽ दियौ। बेटी, शैतान के ताकत से ज्यादा भगवान के ताकत होइ छै। तू आइ भगवती के पूजा केले हन तो जो भगवती के भभूति लेकर आ बेटा के माथ पे लगा दिहन, ठीक भऽ जेतौ तोहर बेटा। बाबा से तऽ सही कहै छथिन। आइ हम माता रानी के व्रत में छी, हुनकर पूजा पाठ के लिए घर में हम बहुत लग हम अपना बेटा के लगा दै छी। कनिया, लगा दै छी। माता रानी में बहुत शक्ति छै, उनका आगे कोई जादू टोना, कोई डाइन जोगिन नहीं चल सकै छै। अहाँ जाउ, उनकर भेंट लऽ के आउ। हाँ बहिन। आ बौआ के लगाउ, नीक भऽ जेथिन, माता रानी जरूर पुकार छथिन। हे दुर्गा मैया, हमर बच्चा केकरो की बिगाड़ने जाई हाल में घर में पड़ल या की केकरो बिगाड़ने? हम तो सुने छी कि अहाँ में बहुत शक्ति छै, त अहाँ के शक्ति के सामने शैतानी शक्ति केना टिकतै? हमरा बच्चा के होश में आनू माँ, हमरा बच्चा के होश में आनू। जय हो माता रानी, हमर बच्चा के होश में लाबि जा। हे माता रानी। ओम काली कपाली चामुंडाई बिचे, ओम काली कपाली चामुंडाई बिचे, ओम काली कपाली चामुंडाई बिचे, ओम काली कपाली चामुंडाई, ओम काली कपाली चामुंडाई बिचे, ओम काली कपाली चामुंडाई बिचे, ओम काली कपाली। दुर्गा मैया, हमर बच्चा के होश में आनि दिया। हे माता रानी। जय माँ भगवती। बोलो जयकारा दुर्गा मैया की जय, जयकारा माँ भगवती की जय, जयकारा माँ जगदम्बे की जय। जय माँ भगवती, जय माँ शेरा वाली, जय पहाड़ा वाली, जय माँ ज्वाला, जय माँ जगदम्बे, जय माता रानी, जय माता रानी, जय माता रानी। बोले सच्चे दरबार की। नाम नाम होश में आबि गेलै, नाम नाम होश में आबि गेलै। देखलियै भगवती में कते शक्ति छै, बौआ होश में आबि गेलखिन, तही चलते कहै छै माता। बाबा तू नीक नहि कैले, बाबा तू नीक नहि कैले। ई एना किया करै छथिन? ई हमर साउस एना किया करै छथिन? अभी सनक गेलौ, सनक गेलौ, कियाकि आधे पर से एकर तंत्र मंत्र खत्म भऽ गेलौ। बढ़िया बला सनक गेलै, बढ़िया बला सनक गेलै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, हम ई कहानी दुर्गा पूजा के शुभ अवसर पर बनेलहुँ हन। अहाँ सब एहिमे कहबै कि अहाँ सब तंत्र मंत्र के, जादू टोना के, एकरा सबके बढ़ावा दऽ रहल छियै, अंधविश्वास अहाँ सब फैला रहल छियै। हम सब बुझै छियै अहाँ सब कमेंट में लिखबै, लेकिन दर्शक बंधु ई हम नहि कहि रहल छी, हम नहि बता रहल छी। गाँव घरके कुरीतिके हम देखाबऽके कोशिश केलहुँ हन कि गाँव घरमे मानल जाइ छै कि जेनाहिते दुर्गा पूजा शुरू भेल, कलशस्थापन शुरू भेल, नवरात्रा शुरू भेल, कि धड़ाकसँ लोक लहसुन मिरचाइ सब गाँथि लै छै, कोइ कलाइमे कोइ डाँड़मे ई सबमे पहिर लै छै। आओर हम हँसाबऽ खातिर अहाँ सबके ई देखेलहुँ हन। हम ई नहि कहि रहल छी जे ई चीज होइ छै। साइंस तऽ कहै छै भूत प्रेत जादू टोना हेन टेन कोनो चीज नहि होइ छै। आओर गाँव समाजमे एबै तऽ एखनो एहि सब चीजके बहुत ज्यादा देखबै तऽ चलि रहल छै, मान्यता चलि रहल छै, झाड़ फूक ओझा वगैरह सब चलैत रहै छै। तऽ दर्शक बन्धु, अहाँ सब कमेंटमे मतलब जरूर बतायब कि अहाँ सब एहि सब चीजके की मानै छियै। लेकिन हम तऽ एगो चीजके जरूर मानै छी कि शैतानी ताकत कतबो बड़ा किया नहि बनि जाय, लेकिन परमात्माके आगे ओकर शक्तिहीने भऽ जाइ छै। दुर्गा माताके आगे ओकर कोनो शक्ति नहि काज करै छै। ताहि दुआरे नवरात्राके समय छै, दुर्गा पूजाके समय छै, अहाँ सब घरमे कलश बैसाउ, दुर्गा पाठ करू, घरके सारा नकारात्मक ऊर्जा खत्म हेतै आओर सकारात्मक ऊर्जा एतै। माता रानीके प्रभाव, माता रानीके नजर दृष्टि पड़तन घरमे आओर अहाँके घरमे हरियाली रहत, धन वृद्धि, हर चीजमे सुखी सम्पन्न रहत घर। तऽ दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल वीडियो देखबाक लेल, ज्ञानवर्धक वीडियो देखबाक लेल हमर चैनल सब बनल रहब। फेर नया कहानी लऽ कऽ मिलब इएह के साथ। जय मिथिला, जय मैथिली।